जय मिथिला। और अपने सब देख रहल छियै जे हमरा हाथ में जे ई जल अछि ओकरा एहि स्थल के मुक्ति के स्थल मानल जाइ छै। हमरा सब गंगा सागर में छी 2024 के गंगा सागर मेला में, और एतऽ अगर अहाँ सबके कैमरा में नजर आबैत हैत तऽ आसपास सिर्फ लोके लोक नजर आबैत हैत। और एतेक संख्या में एतऽ लोक रहै के बावजूदो जाहि तरहक व्यवस्था रहै छै ओ काबिले तारीफ छै। ई जरूर छै कि चाहे ओ कोनो सरकार करैत, लेकिन काबिले तारीफ छै। देख सकै छियै जे हमसब जे स्थान पर छी ओतऽ गंगा और सागर के मिलन भेल छै। एकर पाछा बहुत बड़का कथा छै, पौराणिक कथा, जे राजा सगर के 60,000 पुत्र हुनका कपिल मुनि के श्राप द्वारा भस्म भऽ गेल रहथि, और ताहिके बाद हुनके वंशज भगीरथ गंगा के बहुत बड़का तपस्या करै छथि। गंगा महारानी के तपस्या केला के बाद हुनका एतऽ बजा कऽ आनै छथि। और देख सकै छियै ताहि दुआरे ई जे जगह छै एतऽ सागर और गंगा के मिलन भेल छनि, और एतऽ स्नान केलासँ लोक कहै छै कि सब तीर्थ बेर बेर गंगा सागर एक बेर। हालाँकि एतऽ आबै छी तऽ हमरा सबके बहुत अलग चीज सुनाइ लए भेटैत अछि हर बेर, जे सब तीर्थ एक बेर आओर गंगा सागर बेर बेर, कियाकि एतुका जे गवर्नमेंट छथि, जे सरकार छथि, ओ कोशिश करै छथि जे एहि जगहके, एहि यात्राके तीर्थयात्री सब लए बहुत सुगम बनायल जाय। पूरा तरहसँ व्यवस्था कयल जाइ छै, आओर एतेक लोकोमे व्यवस्था जाहि तरहक छै ताहिमे हमरा लागैत अछि कि काम काज बहुत नीकसँ चलि जाइ छनि लोक सबके, आओर हर तरहसँ ओ सब अपन यात्राके सुगम बनबैत वापस अपन अपन घर जाइ छथि। जे एतऽ यात्री सब अगर हराओ जाइ छथि तऽ तिनका सब लए व्यवस्था कयल रहै छनि, जे संस्था सब छै ओ सब यात्री सबके बार बार अनाउंसमेंट कऽ कऽ घरके परिजन अगर एतऽ ओतऽ चलि जाइ छथि तऽ हुनका सबसँ बात कऽ कऽ हुनका लग पहुँचायल जाइ छनि। अपने सब देख सकै छियै जे दूर दूर तक हमरा सबके ई सागर संग गंगा जी के दर्शन भऽ रहल अछि, आओर लोक अपन स्नान कऽ कऽ जहियासँ एतऽ आबि जाइ छथि ओहिके बादसँ लोकसभ अपन रोज एहिमे स्नान कऽ कऽ अपन यात्राके आओर पवित्र बनाबै छथि। रोज एहिमे स्नान, एक बून्द एहि गंगा जलके शरीर पर एलासँ हमरा लागैत अछि कि बहुतो तरहके जे मुक्ति छै से लोकके भेटैत छै। आ देख सकै छी अपने सब जे कैमरामे देखाइत हैत जे हेलीकॉप्टरसँ सिक्योरिटी चेकिंग सेहो लगातार एतऽ होइत रहै छै। कोनो तरहक अगर दिक्कत होइ छै एतुका यात्री सबके या कोनो तरहके एहन इमरजेंसी, जेना काल्हि आओर परसू 2 दिन न्यूजमे एलैए जे एकटा सीतामढ़ीके छलथि आओर एकटा एतै बारुईपुरके, बंगालके, दुनूके इमरजेंसी केसमे एयर लिफ्ट, एयर एम्बुलेंससँ लिफ्ट करायल गेलनि। आओर ताहिके बाद हमरा बात करै छी, कियाकि एकर जे आओर महात्म्य छै, जे आओर चीज सब जुड़ल छै, हमरा सब संगे मनोज झा छथि, हम हिनकासँ बात करब आओर जानब जे की एकर कथा छै। जे अपना सबके तरफसँ हमरा लगैए अपन गाँव गाँवके लोक उमड़ि कऽ एतऽ आबि जाइ छथि स्नान करऽ लए, तऽ एकर पीछाके कारण की छै? देखियौ, ई मुक्ति स्थल छियै। मुक्ति स्थल इन the sense आ जे कपिल ऋषि आ वस्तुतः मिथिलाञ्चलके कपिल ऋषि मैथिल छथि आओर सांख्य ज्ञानके ओ प्रणेता छथि। आओर जखन हुनका ओतऽ ज्ञान प्राप्त भेलनि ओकरा बाद कपिल वस्तुमे अपना माँके सबसँ पहिले ओ शिष्या बनेलखिन। ई पहिल एकटा एहि पृथ्वीपर उदाहरण छै जे ऋषि कपिल अपना माँके सबसँ पहिले दीक्षा देलखिन। आओर ओकरा बाद से ओ अयला एतऽ गंगा सागरमे। एतऽ तऽ गंगा सागरमे एतऽ एतऽ अयला। एतऽ जाहि समयमे ओ ध्यानावस्थामे रहथि, ब्रह्मज्ञानके ध्यानावस्थामे, तखन राजा सगरके पुत्र आबि कऽ, एकटा विस्तृत कहानी छै राजसूय यज्ञके, तऽ ओहिमे हुनकर 60,000 पुत्रके ओ श्राप दऽ देलखिन, ओ सभटा एतऽ भस्म भऽ गेलखिन। ओकरा बाद पीढ़ी दर पीढ़ी कोशिश करैत करैत ओही सूर्यवंशमे राजा भागीरथ बहुत तपस्या केलाके बाद तहन ओ से गंगाके पृथ्वी पर उतारलथि और ओतऽसँ गंगा एतऽ तक एली और फेर एतऽ आबिकऽ राजा सगरके 60,000 पुत्रके प्रेत योनिसँ मुक्ति केलखिन। ई वएह मुक्ति स्थल अछि। एहि मुक्ति स्थल पर सिर्फ एहिटा मनोकामना लऽ कऽ एहि सागरमे लोक अबैया और ओ समयके डेट इएह रहै मकर संक्रांति, ताहि दुआरे ओहि मुक्ति स्थल पर लोक मुक्तिके मनोकामनासँ दूर दूरसँ लोक एतऽ अबैया, विभिन्न जगहसँ लोक एतऽ अबैया, देश विदेशसँ लोक एतऽ अबैया और अपना आपके एतऽ गंगा और सागरके एकटा एहन संधि स्थल पर अपना आपके स्नान कऽ कऽ ई चीज फील करैया जे जहिना हुनका सबके मुक्ति भेल रहनि तहिना एतऽ हमरो मुक्ति भेटत। तऽ कहबे केलहुँ हँ कि भक्तके भक्ति अनन्य छै। कखनो विद्यापति गंगा जीके बजा लै छथि जे एते दूर हम एलहुँ हँ तऽ गंगा मैया कनि दूर किया नहि चलती, आओर कखनो राजा भगीरथ जे छै से गंगा जीके सागरमे मिलन करबै छथि। तऽ ई जे कथा सब छै, एहन एहन जे संस्कृति छै आओर हमर सबके जे सनातन धर्म अइ तकर बहुत रास कथा सुनऽ लए आओर जानऽ लए बाँकी छी, आओर हमरा लागैत अछि बहुत गोटेके नहि पता हेतनि। धीरे धीरे एकर कोशिश जारी छै आओर हमसब एहि जगहपर आबिकऽ लागैत अछि कि 2-3 दिन एहन यात्रा रहै छै जे पूरा साल एहिपर बीत जाय, जे एकटा गंगा सागरके यात्रा, चाहे ओ स्नान करऽसँ लऽ कऽ एतुका यात्री सबके देखनाइ, जे तरहसँ एतऽ श्रद्धासँ ओसब आबै छथि, पूजा पाठ करै छथि आओर कपिल मुनिके आश्रम सेहो दर्शन करै छथि। कोशिश करब जे अपना लोकनिके कपिल मुनिके आश्रमके सेहो दर्शन जरूर करायब। ताबे धरि लए बनल रहू आओर हमर सबके गंगा सागरके यात्रामे अपने लोकनि सर्वदा जे छै से संग रहू। जय मिथिला, जय गंगा मैया। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।